आप सुन रहे हैं voice vibes community podcast. Doctor Bhimrao Ambedkar के कथन छलनि हैं कि कोनो समुदाय के विकास के स्तर ओतऽ के महिला के प्रगति के स्तर की छनि ओहिसँ नापबाक चाही। यानी कि कोनो समाज के मूल्यांकन अहाँ एहि बातसँ कऽ सकै छी कि ओतऽ के महिला के प्रगति विकास के स्तर की छै। बाबा अम्बेडकर के इहो कथन इहो छलनि हेँ कि संगठित महिला के बिना अहाँ कोनो एकता के सोच निरर्थक अछि। शिक्षित महिला के बिना अहाँ शिक्षा के पूरा कल्पना केनाइ बेकार अछि। कोनो आंदोलन महिला के ताकत के बिना आधा अधूरा अछि। महिला यदि संगठित छथि तऽ बड़का बड़का योजना जमीनी स्तर पर ओकर असर देखल जा सकै छै। अम्बेडकर के एहि कथन के चरितार्थ करै छथि 40,000 मैथिल महिला के संगठित समूह सखी बहिनपा। सिस्टरहुड, बहिना, दोस्त, सखी सबटा भाव समेटने ई समूह पिछला कुछ साल से काफी सक्रिय छथि। देश विदेश में अपन बात पहुंचा रहल छथि। आइ बात करब अपना सब सखी बहिनपा समूह के संस्थापिका फाउंडर आरती झा से। और ई एकटा बड़ा खास बात छै इस समूह में कि सब एक दूसरा के सखिए कहै छथिन। सखी मने दोस्त। जखन अहाँ दोस्त वाला संबंध बनेबै तऽ बहुत रास जे पूर्वाग्रह छै से अपने आप टूटि जाइ छै, कियाकि सामने वाला हमर दोस्त अछि। बड़ा सुंदर विचार और उद्देश्य के संगे एकर स्थापना, एकर नामकरण सेहो कयल गेल अछि। पूछै छियनि आरती झा सखीसँ कि कोना ई विचार एलनि कि सबके संगठित कयल जाय। तऽ ई विचार आयल हम ई मैथिली के लेल या मिथिला के लेल किछु करी, किछु सोची, किछु करबाक चाही। एहन विचारधारा बियाह के बाद घर के जे एकटा पारिवारिक परिवेश छलै ताहिमे हमरा भेटल। ओहिमे हम की देखलहुँ, हम जतऽ जतऽ जाइ, कोनो कार्यक्रम में हम पहुँची, ओहिठमा हम देखी जे मैथिलानी सबके, स्त्री सबके जे उपस्थिति रहै छलनि ओ एकदम नगण्य रहै छलनि। मोन में एकटा विचार हुए, एकटा एहन मंच हुए जतऽ कि हम सब जतेक स्त्री छी, महिला शक्ति छी, एक जगह जमा भऽ कऽ अपन हम सब भाषिक चेतना के लेल, अपन राजनीतिक अधिकार के लेल सब तरहे हम सब एकजुट होइ और एकटा एहन मंच के निर्माण हुए। और जखन फेसबुक के माध्यम सँ सखी बहिनपा मैथिलानी समूह के एकटा निर्माण केलहुँ, मालदीव्स में रही हम, तऽ चूंकि विदेश के भूमि पर में रही और अपन भाषा के बड़ खगता हुए, हमरा लागे कि नहीं हम मातृशक्ति जखन एक जगह जमा हैब, हम सब अपन मातृभाषा के लऽ कऽ आगाँ बढ़ब तऽ किछु भऽ सकैत अछि, हमर मैथिली पुनः अपन उचित स्थान हुनका भेटतनि। और एहि दुआरे 2015 में 24 अगस्त के मालदीव्स में रही और ओहिठाम 300 मैथिलानी से ई समूह के शुरुआत केने छलहुँ फेसबुक के द्वारा। और अखन ई हम सब एहिमे लगभग 35 से 40 हजार मैथिलानी एक संगे छी। एहिमे सब जाति धर्म वर्ग के लोग जे मैथिली भाषी छथि ओ एकर सदस्या छथि और पूरा दुनिया में अखन हम सब बहुत रास इकाई के संग उपस्थित छी। अहाँ के ई नाम कोना फुरायल कि सखी बहिनपा राखल जाय? हमरा एना बुझायल कि सखी आ बहिनपा एकटा एहन शब्द छै, जखन अहाँ कोनो परेशानी में छी, कोनो दुख में छी, तैयो दोस्त एकटा एहन सखी के मतलब वएह दोस्त और बहिनपा बहिन। तऽ हम सब एक दोसर के सबलता प्रदान करैत, हाथ में हाथ दैत, ई जे सुनबा में आबैया जे नहि स्त्री सब एक संगे नहि रहि सकै छथि, ई मिथक सेहो तोड़बाक छलै। और ई नाम सखी बहिनपा, हाँ, इएह दुआरे हम राखलहुँ जे ई नामे जे छै, नामे में एकटा सम्पूर्णता छै जे हमसब एक दोसर के ताकत बनि कऽ संग में संग दऽ कऽ आगाँ बढ़ी। तऽ एहि नाम के पाछा इएह कहानी अछि। एकर अलावा सखी बहिनपा के आर की कार्य सब छनि, की सब करै छथिन, की सब एहि समूह में आर सब होइ छै, तकरा बारे में बताउ। संस्था के उपलब्धि तऽ हम इएह कहब जे हमसब अखन तक में लगभग 70 इकाई में छी पूरा दुनिया में। सब ठाम के जतेक सखी सब छथिन ओहि इकाई इकाई में किछु सखी सबके अपन सक्षम भऽ कऽ काज कऽ रहल छथिन, अपन अपन इकाई सम्हारि रहल छथिन। ओहिमे की होइ छै, हमरा सबके की अछि जे व्हाट्सएप ग्रुप के द्वारा हमसब एक दोसर से कनेक्टेड छी। सब ठाम के समूह से व्हाट्सएप एकटा क्रिएट अछि, ओहिसँ हमसब कनेक्टेड छी। काज भऽ रहल अछि अनेक तरहक, चाहे ओ सामाजिक काज के बात करू, सांस्कृतिक काज के बात करू, आत्मनिर्भरता के बात करू, उपलब्धिये उपलब्धि हमरा देखना पड़ि रहल है। ओना अखन काजक शुरुआत मात्र अछि, बहुत काज करे के योजना अछि और योजनाबद्ध तरीका से हमसब करब काज। हमसब जतेक सामाजिक, जेना बाढ़ि के समय में अहाँके सब कोटा विश्व भरि के सखी सब, एकटा और हम खास बात बता दी, हम सब अखन तक किनको से सहयोग नहि लेने छी, आर्थिक सहयोग बाहरी। जतेक सखी बहिनपा सब छी हमसब आपस में फंड इकट्ठा करै छी और ओहिसँ चाहे वृद्धा आश्रम के काज के बात होय, चाहे अनाथाश्रम के काज के बात होय, चाहे विपदा सब जतेक आबैया, चाहे ओ भूकंप होय कि कोरोना होय कि बाढ़ि के होय, हमसब एकदम फाँड़ बान्हि लै छी और नाव से होय कि बस से होय कि टेम्पू से होय कि ट्रेन से होय, यात्रा कऽ कऽ एकटा जतेक सम्हरि पाबैया ओ हम सखी बहिनपा सब काज करऽ के प्रयास करै छी। एहिमे अहाँके पारंपरिक अपन संस्कृति के, अपन परंपरा के बचबैत हमर सबके सब ठाम जेना जितिया अइ, जे जतेक पाबनि त्योहार अपना सबके होइया, सामा होइया, सब उत्सव हमसब मनाबै छी। ओ जे हेरा रहल छलै हमर सबके भाषा, हमर सबके पहिरावा, हमर सबके पारंपरिक वेशभूषा, सबके हमसब कोशिश कऽ रहल छी जे एकबद्धता आनी, हमसब ओहिमे एकजुट भऽ कऽ एकरा आगाँ बढ़ाबी। सखी बहिनपा के मुख्य उद्देश्य मैथिली भाषा संस्कृति के बढ़ावा देनाइ, ओकर प्रोत्साहन केनाइ सेहो अछि। लेकिन संग संग जे हम सखी बहिनपा में इहो एकटा देखलहुँ, महिला के स्वरोजगार लेल प्रोत्साहित सेहो कयल जाइ छै, संग संग उनका ट्रेनिंग प्रशिक्षण सेहो एहि समूह में एक सखी दूसरा के दैत रहै छथिन। आर्थिक रूप से सबल है तऽ हम शायद और बेसी रूप से मजबूती से अपन बात दूसरा के कहबै। अहाँके एहिमे की कहनाइ अछि? एकदम नीक बात कहलहुँ अहाँ सौम्या जी। हमर सभक सोच में ई अछि जे आइ जतेक तरहक समस्या होइया ने, चाहे ओ दहेज के लऽ कऽ होय चाहे अन्य, ओ कतौ ने कतौ एकटा आर्थिक विपन्नता ओहिमे एकटा बहुत महत्वपूर्ण चीज होइ छै। तऽ हमर सबके ई एकटा उद्देश्य, सखी बहिनपा के उद्देश्य रहलैया जे हमसब जतेक मैथिलानी छी, हमरा सबमे अपन प्रतिभा के, अपन हुनर के कोनो कमी नहि है। और सखी बहिनपा के खास उद्देश्य एकटा इहो रहै छनि, सब सखी के अपना आप से परिचय कराबऽ के काज, जे अहाँ के भीतर में अहाँ बहुत नीक लिखै छी, अहाँ बहुत नीक गाबै छी, अहाँ अदौरी कुमरो, अहाँ मिथिला चित्रकला के आगा बढ़ा सकै छी। और एहि क्रम में अहाँ के नेहा पुष्प सखी और श्वेता रानी सखी, और ओहि में अहाँ के सेहो बहुत महत्वपूर्ण योगदान छलै सौम्या जी, जे ई जे झोरा अभियान भेल छलै ओहि के इएह छलै जे हमसब प्लास्टिक मुक्त दुनिया के सेहो कऽ सकियन। और मिथिला चित्रकला के काज और सिलाई के, जिनका सिलाई आबै छलनि ओ सब रोजगार से जुड़लखिन, ओ सब झोरा सियऽ लागलखिन, ओहि झोरा पर मिथिला चित्रकला सखी सब बनबऽ लागलखिन और ओ बाजारीकरण भेलै ओकर। ओ झोरा हमसब दूटा मुफ्तो में दै के बाद और ओकर अलावा ओकरा बिक्री के सेहो बात करै छलहुँ। तऽ आइ हमर सबक बिहार के लिट्टिए चोखा किया, खान पान में सेहो हमसब बहुत आगा छी। मैथिल पकवान के चर्चा पूरा दुनिया के जी में स्वाद आबे ताहिके लेल सेहो जे छै से सखी बहिनपा आगाँ बढ़ि रहल छथि। आओर एकदम I card लगा लगा कऽ जखन मैथिलानी अपन स्टॉल जते कार्यक्रम होइया सखी बहिनपा के, मैक्सिमम ठाम हुनका सबके एहि चीज के लेल जे अपन काज करऽ मे कोनो लाज नहि, अपन हाथ के चाहे ओ जनो बना कऽ होय, अदौरी कुम्हरौरी बना कऽ होय, या जे कऽ कऽ होय, सिक्की मौनी सब चीज सँ हमरा सबके आगाँ बढ़बाक अइ, अपना पैर पर ठाढ़ हेबाक अइ। दूटा पैसा आयत जखने आर्थिक रूप सँ हमसब सबल हैब, बहुत बहुत रास्ता आसान भऽ जेतै। सखी बहिनपा के हम एकटा इहो देखलहुँ कि संस्कृति आ परंपरा के सेहो संरक्षण ई समूह कऽ रहल अछि। शनैः शनैः धीरे धीरे ओहिमे एक एक पहल, एक एक डेग आगू बढ़ा रहल अछि। खास तौर पर पिछला दिनों लोकगीत पर अहाँ सब बहुत बढ़िया कार्यक्रम केलहुँ। लोकगीत, लोक कला, भानस भात, एहन खेनाइ पिनाइ जे सब आब विलुप्त भऽ रहल अछि ओहि पर अहाँ सब काज करै छी, लेकिन लोकगीत के संरक्षण पर काफी ओ जे पारंपरिक गीत नाद, पारंपरिक भाष पर जे गीत नाद छै ओहि पर कार्यक्रम सब आयोजित केलहुँ, ओकरा बारे में कहू, कियाकि ओकर बारे में बहुत जगह ओकर काफी प्रशंसा भऽ रहल अछि, बात लोक कऽ रहल छथिन, ओकरा बारे में कहू। एकर बारे में की भेल जे जेना कि जे हम सब प्रवासी भेल जा रहल छी, जे कि हमर सबक मजबूरी अछि, कियाकि बिहार में जते कल कारखाना रहे सबटा बंद भऽ गेलै। एक से एक पर्यटक स्थल छै, ओ अहाँके ओकर कोनो रख रखाव नहि भऽ रहल छै। तऽ एहिसँ की भेलै जे अहाँके पढ़ाइ लिखाइ के करे के हिसाबसँ सेहो और कमाई के हिसाबसँ सेहो सबसँ पहिने छूटल गाम, और गाम छूटते सबसँ पहिने छूटल अपन भाषा। ओहि भाषा के अंतर्गत हम मातृशक्ति खास कऽ एकर जिम्मेवार की होइत गेलहुँ, अपन भाषा छोड़ैत गेलहुँ। हमसब जतहि रहलहुँ ओतहि के होइ के तरफ अग्रसर होइत गेलहुँ। ई नुकसानदेह भेलै हमर मिथिला लए, हमर मैथिल परंपरा संस्कृति के लेल। तो सखी बहिनपा के उद्देश्य में एकटा इहो एलै, एकटा साहित्यालय प्रकोष्ठ छै, ओहिमे अहाँके मैथिली रचना सब, कथा कविता करू। पारंपरिक मूल भाष के एकटा समूह चलैत अछि जकर संयोजिका हमर आदरणीय छाया सखी छथि। ओ ओहिमे हमसब पारंपरिक मूल भाष के गीत, आब की भऽ गेलै पैरोडी गीत, कोनो अन्य भाषा के गीत के तर्ज पर मे हम चूँकि अपन मिथिला संस्कृति में जन्म से लऽ कऽ मरण तक, सोहर से लऽ कऽ निर्गुण तक के गीत अछि, हमसब बहुत एहिमे धनी छी। मुदा जगह छूटैत गेलै, छूटैत गेलै ओहिठुमका मौलिकता, और ओहि चक्कर में हमसब जे भऽ रहल छलहुँ दोसर भाषा के पैरोडी वाला, तऽ ओ सखी बहिनपा के तरफ से एहन उद्देश्य बढ़ल जे हमसब अपन मूल भाष पारंपरिक मौलिकता के संग आगा बढ़ी। और छाया सखी के संयोजन में पारंपरिक मूल भाष के काज बहुत नीक से भऽ रहल अइ। और ओहिमे एहि बीच में प्रतियोगिता जेकर अहाँ चर्चा कऽ रहल छी गीतनाद के, ओहिमे हमसब राखने 60 साल सँ बेसी के सखी बहिनपा सबके ओहिमे इन्वॉल्व, गाम सँ जे हमर सबके दादी नानी पीसी काकी सबके जे गीत आबै छलनि ओहि समय मे, ओकरा बचबऽ के प्रक्रिया मे हमसब पारंपरिक मूल भाष के गीतनाद के प्रतियोगिता अथवा भोजन के सचार के, मैथिल सचार मे कते तरहक आइटम भऽ सकैत अछि, अपन मैथिल पकवान कते तरहक भऽ सकैए, तऽ 100 व्यंजन के एहि बीच मे सखी बहिनपा द्वारा प्रतियोगिता राखल गेल छलै। तऽ उद्देश्य एकैटा छै, जे चीज हमसब बिसरि रहल छलहुँ, समय के संग छूटल जा रहल छलै, ओकरा पुनः अपन चीज सँ स्नेह करी, भाषा के, परंपरा, संस्कृति सबके बचबऽ के लेल सखी बहिनपा के एकटा प्रक्रिया अछि। हमसब शुरू जहिया केने छलहुँ, सखी बहिनपा जहिया शुरू भेल छल, तऽ ओकर केंद्र मे अपन भाषा छलै जे हमर मैथिली। ओ एकटा एहन चीज छै जे भाषा सँ अहाँ एक दोसर के कनेक्ट कऽ पाबै छी, एक दोसर के जोड़ऽ के लेल अपन भाषा जे छै से बहुत महत्वपूर्ण चीज। तऽ एहिमे की भेल, मैथिली के संरक्षण के लेल बहुत तरहक योजना सखी बहिनपा के मन मे छलै। सबसँ पहिने तऽ सबके इएह कहल गेलनि, अहाँ सब घर से शुरू करू, अपना घर, अपन बाल बच्चा सब मैथिल लोक लोक सबसँ अपन भाषा मे बात करू। ओकर संगे संगे अहाँके मैथिली के लेल गाम गाम जाकऽ एकटा टीम बना कऽ भाषा के प्रचार प्रसार के लेल काज केनाइ। और हमर सभक ओहि सखी बहिनपा के योजना मे विभिन्न जगह मैथिली पुस्तक के पुस्तकालय हुए, ओ दुकान सबके बोर्ड सब पर मे मैथिली मे लिखल जेबाक चाही, मिथिला एरिया मे खास कऽ। तऽ ई सब तरहक कार्यक्रम मे अखन दिल्ली मे संत नगर मे एकटा मैथिली पुस्तकालय सखी बहिनपा द्वारा जे छै ओकर उद्घाटन आबैत 12 तारीख के भऽ 11 तारीख के भऽ रहल अछि, 11 मार्च के। और छाया झा सखी से ओकर संयोजक छथि, ओ हुनकर देखरेख मे मैथिली पुस्तकालय के उद्घाटन भऽ रहल है। और एहिमे आभा झा चौधरी जे रोटरी क्लब से छथिन हुनकर बहुत सहयोग भेटल है, बहुत सहयोग हुनकर भेटल है। और ई एकर सुचारू रूप से 11 मार्च के जखन ओकर उद्घाटन भऽ जायत ओहिठमा बिक्री सेहो मैथिली पोथी के और पढ़े के व्यवस्थापन, ओ ओना तऽ ओ पूरा मैथिली लेल रहतनि, मात्र मैथिलानी लेल नहि, मुदा मैथिलानी के लेल विशेष व्यवस्था करऽ के योजना अछि। समूह के संचालन केना करै छियै आरती सखी अहाँ सब, केना मिलकऽ, कियाकि ऑनलाइन छै, किछु ऑफलाइन छै, फील्ड पर एक्टिविटी सब होइया, केना करै छियै? जे अखन तक ई जे सखी बहिनपा के यात्रा रहलै है, एहि यात्रा मे एक एक रत्न सब भेटैत चलि गेली। चाहे ओ मनोरमा सखी के बात करी, कुमकुम दीदी, कुमकुम सखी के बात करी, स्नेहा के बात करी, सांत्वना सखी के बात करी, छाया सखी के बात करी, तऽ हिनकर सबके बिना सखी बहिनपा के यात्रा कनिक मुश्किल होइत है। एक से एक एतेक सकारात्मक ऊर्जा से भरल टीम भेटैत गेली और ओहिके संग विश्व भरि में पसरल जे एतेक इकाई, ओहि प्रत्येक इकाई में से हर इकाई में से अहाँके 10टा 15टा एहन रत्न सब छथिन जे ओहि जगह के सम्हारि रहलखिन हँ। ठीक छै, तऽ बहुत आराम आराम से बड़ा स्मूथली चलि रहल है सखी बहिनपा। और आबैत 5 साल में हमेशा लागैया जे हमसब अखन तक किछु बहुत मने दुनिया के नजर में समाज आइ सखी बहिनपा के बहुत एकटा आस भरल नजर से देख रहल छथिन, कियाकि हुनका विश्वास छनि ई संस्था काज कऽ रहल अछि। मुदा हमरा सबके अखनो लागि रहल है जे बहुत हमसब किछु नहि केलहुँ, ई तऽ मात्र शुरुआत है और अगला 5 10 15 ई चलैत रहत सौम्या जी। और बहुत रास काज के योजना सब बनल छै और ठोस ठोस योजना सब छै, जेना सखी बहिनपा के तरफ से अहाँके सिनेमा के निर्माण हुए, रेडियो सखी बहिनपा हुए, तऽ एहन एहन बहुत तरह कार्य योजना सब छै। देखै छी 5 साल में की सब सखी बहिनपा कऽ पाबै छै। हम ई मानि कऽ चलै छी कि एतेक आसान तऽ नहिए रहल हैत, एतेक अखन तक का यात्रा अहाँके, एतेक बड़का समूह के संचालन केनाइ, संग में एतेक रास सखी के आगू लऽ कऽ बढ़नाइ, बहुत रास चुनौती आयल हैत, बहुत गोटा बहुत गप कहने हेथिन, की अनुभव रहल? बहुत सुंदर प्रश्न अहाँ केलहुँ। भेल बहुत रास समस्या सब आयल। सखी बहिनपा मैथिलानी समूह के डेग डेग पर बहुत रास एहन समस्या सब चुनौती सब आबैत रहलै। मुदा एकटा जखन होइ छै ने, जखन अहाँके आत्मबल मजबूत हुए और ई विश्वास सखी बहिनपा मैथिलानी समूह के छलनि जे ओ जे काज कऽ रहल छथि ओ सही दिशा मे छथि। कियाकि अहाँ देखबै बड़का बड़का यज्ञ सबमे सेहो जे छै से ओहिना नहि होइ छै, तहिना सखी बहिनपा एकटा क्रांति के रूप में हमसब ई नहि कही, हमसब अपना आप के बदलाव के लेल घर घर में एकटा क्रांति के रूप में जे अपन अधिकार के रूप में जे हमसब मिथिला से छी, हमसब मैथिलानी छी और हमरा सबके आब 50% लगभग हमसब एहि समाज के जखन छी, हमरो सबके उत्तरदायित्व बनैया हमसब अपन भाषा अपन आत्मनिर्भर होय के लेल हमसब डेग से डेग मिला कऽ आगाँ बढ़ी। ठाम ठाम के एतेक ऊर्जावान सखी सबके संग भेटैया जे ओ की होइया जे समस्या कनिये बुझि पड़ैया, ओ सेहो ओ सब समय शुरू मे होइ छै। आब हमसब ओहि सब ओ सब चीज एकदम हमरा लागि रहल है हमसब आब ओहि सब चीज से एकदम आगाँ बढ़ि गेल छी आ आगाँ बढ़िते रहब। सखी बहिनपा अहिना काज करैत रहत। सब ठाम एक से एक ठाम हर इकाई में एक से एक रत्न सब छथिन, वएह सब सम्हारै छथिन समूह के, तऽ तैं आब ओहि सबसँ घबराय के नहि छै। आब सखी बहिनपा अपन रास्ता पकड़ि लेने छथिन और नीके करैत जेथिन, ई विश्वास अछि। जतेक सखी सब अखन सुनि रहल छथि अहाँके, की कहऽ चाहबनि अपना दिस सँ? हुनका सबके हम मोनक अपन सखी सबसँ इएह कहऽ चाहबनि कि ई बस सोचऽ के छै, हम जे छी हम बेस्ट, अपना आप पर विश्वास केनाइ सीखू। आत्मविश्वास के मात्र जरूरी करऽ के छै हमरा सबके, और ओ बस करे के छै, और दुनिया अपना से मजबूत बनू। हम जे कऽ रहल छी हम नीक कऽ रहल छी, अपना आप पर विश्वास करैत आगा बढ़ऽ के छै। जिंदगी छै, समस्या छै, ओहि समस्या सबके कात करैत आगू के रास्ता देखैत एकदम एक दोसर पर विश्वास करैत हमरा सबके आगा बढ़बाक है। दुनिया अपना मुट्ठी में रहते। बहुत बहुत आभार कि अहाँ हमरा से गप केलहुँ, बहुत नीक लागल अहाँ से गप कऽ कऽ। धन्यवाद, धन्यवाद बौआ। केहन लागल ई बातचीत जरूर बतायब हमरा कमेंट बॉक्स में। हमर ईमेल एड्रेस है voice.vibescommunity@gmail.com पर। वॉइस वाइब्स के अहाँ सब फेसबुक, ट्विटर आर इंस्टाग्राम पर सेहो फॉलो कऽ सकै छी। बहुत बहुत हम आभार व्यक्त करै छी सबके कि अहाँ सबके ई सीरीज जे एकटा शुरू केने रही लगातार हर दिन सेलिब्रेटिंग वुमेन्स वर्क के, कि जे महिला सब काज कऽ रहल छथिन अपन अपन क्षेत्रमे किछु अलग हटि कऽ आ किछु नॉर्म्स तोड़लखिन हेँ जे चलैत आबि रहल छलै से नहि, किछु ओहिसँ अलग हटि कऽ अपना दिससँ एकटा नव डेग ओ बढ़ेलखिन हेँ। ओहन ओहन महिलाके, आर एहन कतेको महिला हेतै, हम ई नहि कहै छियनि कि किछे महिला, बहुत महिला एहन केने हेतै, लेकिन एहि सीरीजके माध्यमसँ कोशिश रहल कि किछु महिलाके भेट घाँट कराबी। तऽ अहाँ सबके बहुत रास मैसेज मेल हमरा भेट रहल अछि, सबके हम आभार व्यक्त करै छी। चलै छी, फेर करब एकटा नव उम्मीदक गप, सुनब एकटा नव प्रेरणाके खिस्सा आ सुनब अपना सब बहुत रास गपशप। चलै छी, प्रणाम, धन्यवाद।